गाना है, गा के फिर जाएंगे। और एक भैया देखिए यहाँ बैठे हुए। और अगर आप लोगों को भी अगर दिल्ली में डुएट गाना के लिए संपर्क करना है तो मेरा जो यहाँ नंबर देख रहे हैं आप लोग मुझे संपर्क कर सकते हैं। हेलो, तो मैं आ चुकी हूँ दिल्ली। जय ओपन नहि होइ छै, पता नहि। की छै? ये गाना जे भेजल रहै, ऊपरका जेना ई भऽ गेल, ई शायद पूरा नहि आ पाबै है, देखै छै। अच्छा, भेज दै छी। तखनो भेजलियै तऽ नहि आयल। अभी वाला एला ने? हँ, आयल, लेकिन कहाँ ओपन होइए। अखन वाला नहि भेलै? कहाँ। गाना गवाने के लिए हियाँ से संपर्क डायरेक्ट करें। करियौ ने। आबि तऽ रहल छै। हेलो, तो मैं आ चुकी 100 रुपये भेज। हूँ फेर केना होत? भेजो ने हमरा पर। भेजो। कोई बात नहीं, एकरा हम कऽ देबै, कऽ लेथिन रिकॉर्ड। एगो सुनाइए दियौ तऽ ई हम उड़ा लै छी। उड़े वाला ऑप्शन आ भेजू वाला ऑप्शन नहि आबै, देखियौ। मतलब ई फाइल बात अथी करिए भऽ कि के आबै है। कर लो बात। फाइल बनि के नहि आबै, मतलब गाना पूरा नहि आबै। हाँ, जो बात है। ओनाहिते पापा सुना थोड़ा दे। लेट हो जाएंगे। अहिना सुनलियै ने, ओ जाइए नहि रहल छै हुनकर। अच्छा, ठीक। अहाँके यऽ ने? हँ। जय मिथिला स्टूडियो। ठीक छै, एहिमे हम जाइ छी ने, हिनकर एकर ओरिजिनल सुनबैत रहब। हँ, एक बेर ई एतऽ से हटा देबै। भेग भेग हटा दियौ तऽ इम्हर लाबै भेग के। एक बेर। लाबऽ ने कल। हँ। Thank you.